प्रणाम, हम मोनालिसा। आइ हम बना रहल छी बादाम के घुघनी, जकरा कि काला चना भी कहै छै। तो चलू शुरू करै छी। तो कुकर गरम भऽ गेल छै हमर, ताहिमे हम राखि देबै पहिले तेल। ई हम सरसों तेल यूज कर रहल छी। जतेक स्वाद सरसों तेल में रहै छै ओतेक आजकल के रिफाइन तेल में नहीं रहै छै। कनि सन तेल के हम गरम होइ देबै। अब एहिमे हम फोरन में रखबै पत्रक, दू तीन टा पत्रक छै, कनिक सन जीरा, और हम गरम मसाला के एहिमे पाउडर नहीं देबै, खड़ा मसाला ही रखबै। ई दू तीन टा टुकड़ा छै दालचीनी के, एकटा बड़ा इलायची, दूगो छोटा इलायची, तीन चार टा लौंग और 8-10 टा मरीच। एकरा हल्का मोटा मोटा हम थुरि लेने छी। कनिक एकरा सबके हम पाके देबै। अहाँ चाही तऽ लाल मिर्च भी राखि सकै छी। पाकि गेल छै तऽ ई हम प्याज काटि लेने छी। 4 टा मध्यम आकार के प्याज हम लेलहुँ हँ। एक कटोरी जे चना के हम फुला ले। कनि सन हम प्याज के भूजि लेबै लाल होइ तक। देखू जैसन हमरा प्याज चाही वैसन भऽ गेल छै लाल। ओहिमे हम चना भी राखि के कनि देर भूजि लेबै, चना और प्याज के। हम तेजे आँच पर 4-5 मिनट जे पहले चना के भूजि लेबै, प्याज के चना के, ओकर बाद हम एहिमे मसाला रखबै। बहुत नीक जगह भुजा गेल छै चना। एहिमे हम राखि देलियै आदि लहसुन के पेस्ट। अब एहिमे हम राखि देबै धनिया, 2 चम्मच धनिया, ई लाल मिर्च के पाउडर, ई अपना स्वाद के हिसाब से लऽ सकै छियै, और ई हल्दी के बुकनी। और एहिमे हम राखि देबै साथ में 1 चम्मच जीर मरीच के बुकनी। एहिमे हम गरम मसाला नहीं देबै पीसल, कैलाकि हम खड़ा गरम मसाला राखि देने छी। तब हम एहिमे कनिक सन पानी राखि के मसाला भी भूजि लेबै। ई देखू भुजा गेल छै नीक जकाँ से मसाला, बहुत बढ़िया फ्राई गेल छै। हम राखि देबै पानी। हम कनि सन और पानी रखबै। अब एहिमे हम राखि देबै स्वाद अनुसार नमक। और एक बार मिला के कुकर के हम बंद कर देबै और नीक जगह से 2-3 सीटी मजा से लागे देबै और 5 मिनट 7 मिनट कम आँच पर हम छोड़ि देबै, जैसे कि नीक जगह से चना पाकि जेतै तऽ बहुत नीक लगै छै खाय में। 3-4 सीटी लगला के बाद हम गैस के कम आँच पर राखि देने छलियै, एकदम कम कऽ के 5-7 मिनट, अहाँ 10 मिनट रखबै कनिका बेसी हो, चना नीक जगह जे पाकि जाइ छै, गलि जाइ छै, बहुत नीक स्वाद अबै छै। अब हम गैस के बंद कऽ दै छी और सीटी खुलला के बाद देखबै छी। ई सीटी निकलि गेल छै देखू। अब हम एकरा खोलि लेबै। बहुत नीक जगह से पाकि गेल छै देखू, टसो कम भए गेल छै पानी जरि के। ई देखू चना बहुत नीक जगह से पाकि गेल छै एकदम बढ़िया से। तो एकरा चना के जे छै हम कनि सन धनिया पत्ता राखि देबै। और सर्व करे से पहले एकरा जे छै करछुल से हल्का सा हल्का दबा के चना के मिला के सर्व करबै। देखियौ भऽ गेल छै तैयार। तैयार छै हमर ई शाम के नाश्ता, चिवड़ा घुघनी और ई कच्चा प्याज के साथ हरा मिर्च के साथ बहुत नीक लगै छै। और ई काला चना के घुघनी के तऽ कोई जवाबे नहीं छै। तो आशा छै कि अपने सबके नीक लागल हेतै हमर ई रेसिपी। तो हमर चैनल के सब्सक्राइब कर दिया, वीडियो के लाइक और शेयर कर दिया। धन्यवाद, प्रणाम।